व्यू एकदम जबरदस्त आबि रहल छै बैकग्राउंडमे। आओर आब हम देखाबै छी अमित शाह जी आबि रहल छथि, हुनकर तैयारी चलै छै। किछुए क्षण लए हेता, लेकिन तैयारी देखियौ, इएह छै पावर। देखाबै छी अहाँ सबके, देख लियौ, एकटा गृह मंत्री आबि रहल छै, हुनकर पावर देखै छियै। अरे सब फेल छै, देखियौ गाड़ी पर गाड़ी, ट्रक पर ट्रक आयल छै मशीन, कनिक देर के छै, कते ऊँच के बनि रहल छै से देखियौ। लगसँ देखाबै छी अहाँके। ऊपर में पूरा हेलोजन लागे छै, किरान तिरान सब आयल छै। देखै छियै, देखियौ ई पूरा अहाँके पंडाल लागि रहल छै। इएह चीज होइ छै की उठलै। कते खतरनाक छै बाप रे, ई जे खसलै हालत खराब कऽ देतै बाप। भऽ गेलै ठाढ़। आब ई सब जे लटकल छै से एहिमे के फंसतै, एहि दोसरका रोड मे के। रस्सी सब बन्हा बन्हा कऽ नीचा में रस्सी बन्हेतै, ई खींचतै ऊपर आ फेर ओहिमे हुक में फंसतै। ई सब देखै छियै ने कचरा, एखन देख लियौ कते कचरा लागल छै। और ओहि दिन 2 दिन बाद यानी 16 तारीख के ई सब अहाँके किछो नहि देखाई देत, सब साफ, एकटा कचरा एहि फील्ड पर नहि देखाई देत। ई सब जे कागज देखै छियै इहो सब नहि देखाई देत, किछो नहि, सब साफ। जे तकरा बाद के वीडियो हम सेहो बनायब, ओहो हम देखायब। अखन जे 2-4 गोटा भेटला है से बहुत किछु बाजै छलाह जे हम कहि नहि सकै छी, कहबै तऽ विवाद भऽ जेतै से वला बात, तऽ विवाद नहि करैके छै। एतऽ जे चलि रहल छै से देखू। ताहि दुआरे वीडियो बनेने रही जखन कि मतलब तखन सुर साल चलै छलैए, ठीक छै। आओर आइ देखियौ स्टेज अलगसँ बनि रहल छै, हालाँकि एहि कात नया स्टेज सेहो छै, ओहि कात पुरनका, एहि कात नया बनि रहल छै, ओहि कात पुरनका सेहो छै आओर नया बनि रहल छै। देखाबै छी अहाँके। ई गेट छै, ठीक छै, मतलब एंट्री इएह छै। आओर बाँकी स्टेज हम देखाबै छी अहाँ सबके। देखै छियै ने, ई मतलब पीछा छै, एहिमे जे नेता तेता बैसत एहि सबके सबटा व्यवस्था एम्हर हेतै। आओर बाँकी स्टेज ही छै। देखै छियै, ऊपर चढ़ि सकै छियै ने? एखन ऊपर जा सकै छियै ने? ऊपर जाइए ने? चलू, ऊपर नहि जा सकै छियै किएकि यहाँ नीचा जे छै बाँकी जे मिस्त्री मजदूर सब छथि एहिठाम सएह सब ऊपर जा सकै छथि। तऽ चलू सामनेसँ अहाँ सबके देखाबै छी। देखै छियै अग्निशामक केंद्र सब पूरा व्यवस्था छै, गृह मंत्री आबि रहल छथि ने। बाँकी देखियौ, देखियौ आयोजन की सब भऽ रहल छै पूरा सामनेसँ देखियौ। ई स्टेज छै आओर मुश्किलसँ हमरा लागैए कनी देरके छै प्रोग्राम, 15 से 20 मिनट तक भाषण हेतै, भऽ गेलै। बाँकी देखियौ सबटा व्यवस्था, साउंड, डीजे, लाइट, टोटल। आओर सामने हम देखाबै छी अहाँके ओ जे स्टेज देखा रहल ने, जाहिपर विद्यापति समारोह भेल रहै, ओकर कोनो वैल्यू नहि, ओ बस देखल स्टेज छै। बाँकी देखियौ अखन तैयारी चलि रहल छै, एखन एतबा भेलैए, ई भेलै व्यवस्था। एक बार फिर एक बार मोदी सरकार। ई रहिका मिडिल स्कूल फील्ड के छै पूरा। देखियौ देखाबै छी अहाँके, देखै छी एम्बुलेंस तेम्बुलेंस सबटा छै, कोनो चीजके एहिठाम दिक्कत नहि हेतै। आओर बाँकी हम देखाबै छी अहाँके। देखियौ देखै छियै ने, व्यवस्था टाइट छै पूरा एकदम। पहिल बेर एहिठाम एना भऽ रहल छै, ई पहिल बेर। एहिसँ पहिले नहि भेल रहै, एहिसँ पहिले केओ आयल नहि रहै गृहमंत्री। हमरा लागैए, हमरा नजरमे तऽ नहि कहियो आयल छै केओ, लेकिन बाँकी आयल हेतै तऽ हमरा नहि पता, लेकिन हमरा नजरमे ई पहिल बेर आबि रहल छै, हमरा जे ज्ञान जे अइ तखनसँ। देखियौ, एखन उम्हर लागल छै कुर्सी, आब एम्हर शुरू हेतै लगनाइ तब पूरा। बाँकी एहिठाम जिनकर घर सब छै। Welcome to my vlog. भाईजी आबि गेल। बाँकी आओर आगाँ देखाबै छी। उम्हर तैयार भऽ गेल छै आओर एम्हर आब लागि रहल छै। मतलब काल्हि खन दिनमे सेहो भेलै आओर रातिमे सेहो भेलै, आओर आइ दिन भरि सेहो लगलैए आओर रातिमे सेहो, आओर काल्हि हेबाक छै। आओर हर हालतमे आइ तैयार हेबाक छै रातिमे केनाहियो, तहन ने काल्हि हेतै। आओर सामने स्टेज, ओहिमे हेलोजन लगा कऽ एहिठाम राखल छै। आओर बाँकी देखै छी, नीचा पसरल छै, ओसभ सब ठाढ़ हेतै मशीन सब। बाँकी ये सामने कसा रहल छै। आओर ये स्टेज की शानदार छै एकदम, मतलब लागै छै जे केओ आबि रहल छै। आ काफिला काल्हिखन देखऽवला रहतै, तऽ भऽ सकै अगर एंट्री लेबऽ देतै तखन तऽ कोनो बात नहि, तखन तऽ ब्लॉग बनेबे करबै, लेकिन नहि देतै एंट्री तैयो कतहु ने कतहुसँ तऽ वीडियो ऊपर करबाक पड़तै, कियाकि ब्लॉग तऽ रहतै। देखै छी ने सामने, मतलब देखियौ सेफ्टीके केना की कयल गेल छै, जे जते जनता पब्लिक रहतै सब एहिके दायराके अन्दरे रहतै। आओर एम्हर सामने एते एते मतलब स्पेस रहतै जे सब किछु देखा सकै, एल फैलसँ काज भऽ सकै। आ सामने स्टेज आओर ई पोडियम सब, बुझै छियै ने की कहल जाइ छै एकरा? पोडियम इएह कहल जाइ छै। आर दूटा छै दुनू साइड। साउंड एखन भऽ रहल छै। सब तरफ। चारू कात लागल छै साउंड। व्यवस्था एकदम टाइट छै आओर ऑपरेटिंग सिस्टम सबटा हैया छै, देख रहल छी। लाइट देखियौ, ऑपरेटिंग हैया छै टोटल। आओर बाँकी देखै छियै ने कैमराके क्वालिटी केहन छै, जबरदस्त। आईफोनमे इएह खूबी छै, किछु रहए नहि रहए, कैमरा एकदम तन्दुरुस्त रहै छै, क्वालिटीमे नो कम्प्रोमाइज। एहि दुआरे लोक आईफोन ज्यादा चूज करै छै ब्लॉगिंगमे, जे कैमरा कमसँ कम बढ़िआँ भेटै। तऽ बाँकी देखियौ, अहाँके हम देखा देलहुँ हेँ सभटा। आओर काल्हिखन दिनेसँ रहतै पूरा जाम। आब एंट्री करत कि नहि करतै नहि पता, लेकिन कोशिश करबै कि पूरा वीडियो बनाबैके। तऽ ब्लॉगमे रहियौ आओर पूरा वीडियो देखियौ, ठीक छै? कियाकि एम्हर गाँवमे गृहमंत्री केओ पहिल बेर आबि रहल छै आओर एतेक बड़का आयोजन भऽ रहल छै पहिल बेर हमरा नजरमे। अहाँके नजरमे भेल हुए तऽ ओ अलग बात छै, लेकिन हमरा नजरमे पहिल बेर भऽ रहल छै। मतलब एहन हम पहिले बेर देख रहल छी एते जे हमरा गाँवमे रहिकामे एते जबरदस्त ई ई बाथरूम बनि रहल छै। बाथ कथी छै? बैठ, मतलब कि बैठे वाला। हँ, सएह ने, सुतै तुतैके आराम करैके व्यवस्था। देखै छियै व्यवस्था, एक दिनके 15 मिनटके लेल सभटा भऽ रहल छै ने, 15 मिनटके लेल सभटा भऽ रहल छै ने। एक घंटाके लेल, एक घंटाके लेल हाई स्कूल पर कॉलो करा गेलैए दूटा, ठीक छै? आ बाँकी हैया देखियौ व्यवस्था केहन भऽ रहल छै। देख लेलियै ने, मिथिला पेंटिंग सब सब एकदम ई भऽ गेल। ओहिमे एसी तेसी सभटा लगतै। व्यवस्था एकदम टाइट, आराम करैके जगह छै एकटा। ई देखै छियै ने, इहो आरामे छै, एतऽ आरामे करैके छै। देखियौ, कूलर के व्यवस्था, कूलर तूलर सब लागल छै एहिमे। एसी छै, कूलर कहाँ? एसी छै हेवेल्स के, हाँ एसी। चप्पल पहिर के नहीं आया बिल्कुल। चप्पल पहिर के, अपने जूता पहिर के आया तऽ बड़ नीक, हम ओकर चप्पल पहिर गेलै तऽ बड़ खराब। देखियौ देखै छियै ने, व्यवस्था एकदम टाइट छै। देखा, आब हम अहाँ सबके देखाबै छी जे हेलीकॉप्टर कतऽ उतरतै आओर काफिला केम्हर जेतै। तऽ देखियौ हेलीकॉप्टर हम देखाबै छी कतऽ, मतलब बनि रहल छै हेलीकॉप्टर उतरैवला जगह, पूरा ईंटा तीटासँ। देखियौ, देख रहल छी ने, ई अहाँके चारो तरफ ईंटा सब बनि रहल छै। मतलब कते दूर कहू, लगभग देखियौ। आओर बीचमे ई देखै छियै, एतऽ प्लास्टर भेल छै, एहिपर हेलीकॉप्टर, एहिपर मतलब निशान बनतै जतऽ हेलीकॉप्टरके चक्कावला रहै या फिर स्टैंड रहै, तऽ ओ एहिठाम निशान बनतै, एहिपर उतरतै हेलीपैड। देखियौ कते टाका बनि रहल छै, बहुत दूरमे छै एकटा हेलीकॉप्टर एहिठाम। आओर चारू तरफसँ देख रहल छी ने, सामने चारू तरफसँ घेरा गेल छै बाँससँ। सामने देखियौ, चारू तरफसँ घेरा गेल छै आओर हेलीपैड हिया छै बस। आओर अखन भेलैए आधा बनलैए आओर आधा बचल छै, जे देखियौ एतऽ तक बचल छै, एतबा एतबा बनि गेल छै, एतबा बचल छै। देखै छियै ने, मतलब इहो जे बनलैए एकरो हमरा लागैए चारू तरफसँ घेरल जेतै शायद, तऽ घेरबाके चाही। बाँकी चारू तरफसँ घेरल छै, देख रहल छियै ने। रातिमे हम एहि दुआरे एलहुँ हेँ कियाकि रातिमे कनि व्यू नीक लागै छै, लेकिन एतऽ तऽ लाइटिंग छै नहि जे ओतेक हम नीकसँ देखा पायब। बाँकी रातिमे तऽ देख लेलियै। आओर ओतऽ हुनका होइ छलनि जे हम कथी कऽ रहल छियै, लेकिन फेर जहन कहलियै ब्लॉगिंग भऽ रहल छै तऽ कोनो दिक्कत नहि छै। देख रहल छियै तैयारी जोर शोरसँ चलि रहल छै। आइ पूरा राति एकदम जबरदस्त तैयारी चलतै। आओर काल्हिखन बुझू जे हमरा लागैए जिमो जायब तऽ पता नहि रास्ता खुजल रहतै या नहि रहतै, नहि कहि सकै छी। तऽ देख लेलियै जोर शोरसँ चलि रहल छै एकदम तैयारी। आओर आइ लास्ट मतलब अन्तिम राति छै तैयारीके। हो गेला उर्वशीनाथ महादेव आओर सामने हाई स्कूल फील्ड। आओर आयोजन सब देख रहल छियै। आओर खेनाइ पिनाइके हिनकर रहैके व्यवस्था एम्हर। और एक बेर जोर से नारा लगाओ, भारत माता की। गर्मी लागल है तो हमरो बुझल है जे गर्मी लागि रहल है, तऽ गर्मी में गर्मी नहीं लगतै तऽ अनर्थे भऽ जेतै। बोलू जोर से एक बेर मुट्ठी मुनि कऽ, ई हाथ तऽ अपने है लेकिन छाप केकरो और है, तैला मुट्ठी मुनि के बोलू, ये जालिम कांग्रेसी नैनो का नीर बेच देंगे, ये लाशों के सौदागर माँ का चीर बेच देंगे, ये थूक थूक कर चाट रहे वोटों के खातिर पाक परस्तों को पूरा कश्मीर बेच देंगे। इसलिए हाथ मुट्ठी मुन कर जोर से नारा लगाइए। अपने नेता आदरणीय अमित शाह जी चंद सेकंड में, चंद मिनटों में इस मंच पर आने वाले हैं। एक बार जोर से नारा लगाइए, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। आदरणीय गृह मंत्री अमित भाई जी आयल छथि और हम आग्रह करऽ चाहै छनि, भारत माता की, अमित शाह जिंदाबाद, गृह मंत्री जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद। मेरे साथ हम सब नारा लगाएंगे, बोलिए भारत माता की। क्यों भाई, मधुबनी वालों को क्या होगा? 400 पार जाना है या नहीं जाना है? मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है या नहीं बनाना है? अशोक यादव को यहाँ से संसद में भेजना है या नहीं भेजना है? तो भले आदमी, ऐसी आवाज नहीं चलती। दोनों हाथ उठाइए। माताएं बहनें भी हाथ उठाए जरा। विजय के संकल्प की मुट्ठी पीछे और प्रचंड आवाज से बोलिए, जय श्री राम, जय जय श्री राम, वंदे वंदे वंदे। आज की इस विशाल जनसभा में हम सबों के बीच में उपस्थित सालों तक देखियौ, एक घंटाके भाषण भेलै आओर हे बोर्ड तोर्ड खोलि कऽ पूरा भऽ गेलै खतम। सब खसि पड़लै। देखै छियै, सब पंडाल तंडाल देखियौ, ओकरा खुलनाइ शुरू भऽ गेलै। आब ओतऽ जाकऽ कोनो काजक नहि छै, तऽ अपन एतहिसँ हम देखा दै छी अहाँ सबके। शुरू भऽ गेलै खुलनाइ। आओर दिनमे दिनमे एतेक जाम रहै जे अपन ई एरियामे, मतलब हमरे सबके गाँवमे आयल रहै सर, हमरे सबके नहि आबऽ दै छलै, मतलब नहिए आबऽ देलक। अन्तः एतेक छलैए, पूरा जाम कऽ देने, तऽ दोसर रास्ता दने निकललहुँ। पूरा जाम छलैए दिनमे। से तऽ वीडियो अपलोड छैहे, ओ देखिए लेने हेबै, लेकिन तैयो भऽ गेलै कनी कालके भाषणमे सब खतम। एहिठाम देखै छियै जिम, आओर पूरा रहै अहाँके भरल, एको रत्ती जगह खाली नहि रहै एहिठाम गाड़ीके। आब देखियौ सब तऽ देख लेलियै रैली, महा रैली, रैली नहि कहबै एकरा। तऽ इएह छलैए। तऽ भेँट करै छी अगिला ब्लॉगमे, तब तक।